खो ले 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 खो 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 कहाँ जा रहल छी खो खो ना ले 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 खत्म हो गेल आ ई ढुकल है घर में निकल निकल ओए आगे जब जानै छै 15 दिन के फाँट लागल छै 15 दिन ठूसला तोरा हम देबौ 15 दिन ऊ देतौ तऽ भाँज जहने खत्म भेलौ काल तऽ आइ भोरे भोरे उठ के चलि जायके चाहिए ने ओकरा लग ओकरा में खैते ने तू हम ते तऽ की जान जानै गेलियै, चाही हमर पाली पुरि गेल छै ओकरा मे जेबै हमर पाली खत्म छौ 15 दिन तो तोरा हम ठुसा देलियौ दिने राते बुझले आब ओकर पाली छौ ओकरा में जो ठुसा बुझले ऐसे ओकरा मे छै हमर पाली हाँ एतबा ध्यान नहीं रहै छौ गे आइ दुहारी ओइ दुहारी खाइत खाइत जीवन जाइ छौ ई नहीं पता छौ तोरा ई नहीं पता छौ कि ककरा दुहारी पर नहीं ठोसै छियै हम जाइ छै ओकरे हाँ? जो अच्छा यानी कि अखनियो दू दिन अहाँ के खिबै के बाकी ये हाँ, अब दू हमरा दिसन दिन। खेलै छी ओ 15 दिन के पाली छी 15 दिन हम खुएलियै या बस भऽ गेलै काल्हे पुर गेलै 15 दिन आब अच्छा। खुआइयौ अहाँ हम किया खुएबी ओ। जते जते पारी लागल छै तते हाँ खिबू। खीसा लिया ला तऽ लोग आगा आगा रहै छै धान जे पिटाइत रहै छै तऽ बटाइ छै ने चल जाइ छी खरिहान में पहिने बोरा लेके है किया ने जायब हाँ। कोनो दोसर के हिस्सा ले ले जाइ छी ना अपन हिस्सा ले ले खुआ जाइ वाला देह में अर्धंग धऽ लै छै पेट में कछबी धऽ लै छै तकरे भातार के कमैया में आग लाग जाइ छै लकवा धऽ उसरी लेतै, भऽ जाइ छै टीवी धऽ दूभी लेतै, जम जाइ छै तकरे चूल्ही हेजा में अयतै, हाँ? तकरा मार की अयतै ए, देखै नहि छै देखै छै मुँह जे मार भात खाइ छियै छछायल छियै मार भात खाइ छी छछायल छियै खोआ चोरा चोरा खाइ छियै सुखायल जाइ छै खोआ चोरा चोरा खाइ छियै सुखायल जाइ छै किया ने कहै छी जे आगू भका एलियै तऽ तर पेस्ती ये जो ना बुढ़िया के गेलै गेलै जे हमी का दिया कहै छै दू दिन के छेबे दुई दिन के 15 दिन के काल्हे पुर गेलौ दोसर के काल्हे पुर गेलौ जे हम केहन खाय ले देबो नहीं देबी तऽ तू बुझी, हमर तऽ पुर गेल छौ। तू बड़ पढ़ुआ के नानी छै हम ई बड़ सब मूर्ख गानै छलै, हम गानबो नहि केलहुँ। दू दिन आ खाय जानै छही बुढ़िया गाना नहीं जानै छही हैं आ कि ओकरा धन लगाबै छही दू दिन हमरा में ठूस के जेबै तऽ ओकरा दू दिन के सीधा बचतै गे धन तऽ तोहर हाँ? लगेलकौ पंच धन तऽ लगा तोहर देने रहे ने। तोरा धन में आग लगा देलकौ पूरा गांव के चूल्हा के आग ला के उसरी डी लगा देलकौ तोरे उसरी डी लगा देलकौ हाँ तऽ हमरा धन लगलकै ने हमरा धन न लगलकै हाँ। ई हमरा धन न लगलकै तऽ धन लगलकै लगलकै तऽ हमरा नहि के खाइ ले। पाली खत्म हो बुढ़िया चल जो न तऽ मुंह में डंटा ठूस के मार के एखनी हम छोड़ देबू तोरा कहि देलियौ ने जो आयल छै ओने घुसा, ओने घुसा। ओकरे पाली में ओ छी ओकरे पाली में जाइ ओकरे पाली में छी ध्यान राख तू हमरा पाली में एम्हर से उम्हरे जान ने एम्हर से हमरा उम्हरे रहिए हिस्सा में नहीं चल घुसा कोने बुझल। तोरे खातिर बुढ़िया में कह रहल छियै ने कह रहल छियै उम्हर जाइ ला जब हम ये। हमरा हिस्सा में ठूसल भऽ गेलौ तऽ एम्हर कथी के अब हमर 15 पाली दिन थोड़ी छै, बाद। तब जे बुढ़िया में घुसा जो 15 दिन बाद ओने जा, दू दिन बाद निकाल। अइहे एने निकाल ओने से दू दिन बाद अइहे एने 15 दिन बाद अब हमर दुहारी के दरवाजा खुलतौ तोरा ला आ हमरा चूल्ही में तोहर रोटी छेकतौ बुझले अखनिया दू दिन बाकिए छौ बुढ़िया अगर एने टसकली ने तऽ तोड़ हाँ, ई है। भुखले मरि जाबा मर चाहे जी हमरा कोनो पाप नहीं चढ़तै कियाकि 15 दिन ठुसा देने छियै पाप तकरा चढ़तै ओहि धोचिया के कहै जे छै नहि दू खुआतौ। दिन कमिए पाप छौ तऽ ओहि धोची के चढ़तै जे तोरी गदिया लेलकै हन अखन तोरे पाली छै नहि होइ छै तोरे पाली छै हाँ। ए ठुसाइए दो भगला कि नहि जो ने, केकरा दिन उठ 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 यौ। जो जता जाके छू जो हमर हिस्सा आइ तऽ जाइ छी नीक जगह सेवई के खीर करबै पूरी करबै आलू दम कोबी के हमर पाली तरकारी नहि छौ हमरा हिस्सा में नहि अक्का नहि ने जो ओहि धोचिया लगे ओहो सुन ना हम भात जब पूरा भऽ गेल छै तऽ हमरा दुहारी के गेट बंद का कमी छै तऽ के कहै छौ कमी छौ गे फेर अखन से एम्हर अइले तऽ चारे घंटा में पैर हाथ तोड़ देबो ओने पुरि गेल एहन नहि कि जकरा भात में खाना नहीं मिले छै ओकरा तेल सुनूरा के तेल नहीं सीधा मिले सिटी लाइन धऽ के निकल जो कोनो मांगि के खेमे तऽ हमरे से के कोनो जो ना, जमा जाके छू जो। आँय? अच्छा ठीक है तोहर पाली पुरि गेलो ना हाँ, तोरा पुरले हिसाब से छी। पुरल छौ। पुरले हमरा हिसाब से हाँ। बकिए छलै कोई बात नहीं तोरा हम खाइ ले देबो ठीक ना पचकठवा में हंसुआ लऽ कऽ चल जो धान कटिया हम भात दालि सब्जी लऽ कऽ आबै छी हमर वाला पाली छै जे खटिया पर हिलोरा पर हिलैत रहै छै आ दालि भात तरुआ मिलैत रहै जाइ छै छै काटे। जो खाती है तो चटी है अब हाँ। हाँ खेते जो एगो जो। खाती है तो चटी है जो गे की करबै करबै ने तऽ जो जो वएह लिखल जा गेलै केना फटै छौ गे धछिया रहै छौ रहै छौ जुआला छुट्टा लागै छौ सब चीज ला ओहिना फटैत रहतौ जाइ छियै टोला पर बहुत दिन भऽ गेलै गेला कहै जाइ हइ जे नहि की कहै छै अबै छी तऽ हे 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 बुढ़बा फेर अइ कथी भेलन एना किया तकै छथिन नहि हमरा कहियो देखने छथिन बम्बई गेल छलियै के हम हाँ नहि काका घरे पर छलियै घरे पर छलियै हँ गोर लागै छियनि हट गोर लगै छियनि, गोर लगै छियनि। है बुढ़बा दुश्मनो के दुश्मन अथी कऽ हैं? देलकै, केना फटका ए रहै तो तऽ हमरा। तू ओहिना दुश्मन हमर छ, हैं? की कऽ देलियनि हिनकर? गोर लागि कऽ की चाहै छह जे पाइ हम गटरि जइयै? दुश्मन छियनि हिनकर, खेत लिखा लेलियनि ने जे हिनकर दुश्मन भऽ गेलियनि। हम एहन बात बजै छथिन? पाइ लेने छियनि तऽ दऽ देबनि ने कि बुढ़ा कऽ खा जेबनि? कहिया देबह, कहिया देबह? जेबनि तऽ 10 दिन में पैसा देबनि। हमरा घर में अभी अपने बहुते काम छलै हन, ताहि अच्छा दुआरे, हाँ, नहि सबटा देलियनि। काज घप घप केने जा आ बुढ़वा के पाइ दे कह तऽ घर में घुसि जा। हैं, दरवाजा पर जाइ छियह तऽ चौकी तर में नुका रहै छह आ कहै छहक जे नहि छै घर में। हैं, पाइ तो हमरा दऽ दऽ, अखन दऽ। अखन कतऽ से दियै? जमरी छीन लेथिन तऽ पैसा लऽ कऽ दऽ दियनि? जबरदस्ती हे, बात नहि बाजल जे करू। हुआ चोर नहि छी जे हैं? लऽ कऽ नहि घुसि छला जाइ छियै, आ नहि हैं? छला आ मंगलसूत्र उधारि कऽ दऽ। किया तऽ मंगलसूत्र उधारि कऽ दऽ। किया तऽ मंगलसूत्र हैं? उधारि कऽ? नहि, लाई मंगलसूत्र घड़ी में- उतार कऽ हैं? दियनि। लाई घड़ी, वही घड़ी में लेने छी तऽ दऽ देब आ जबरदस्ती करब तऽ उल्टे ठोटी पर कऽ तोड़ि देब। कथी छियै, हैं? हमरा ठोटी पकड़ि हँ, कऽ किया तोड़ि नहि तोड़ि देबा? देब? 2000 रुपैआ मार छी, के मार देबै, 4000 मार ब्याज देबै, लगा कऽ मार देबा। चारि ब्याज नहि देबा। ब्याज अरे देबै, नहि पैसा। छुटबा तोरा हम। अहूँके नहि देब, छोड़ि देब उल्टे। कहि देलियै। बुढ़ौरा कहाँ के सुनऽ। रहितन, देखलक आ तै हाँ। लड़ै लए एलै एहिठिन। हे तऽ तू जे नुकायल फिरबा, बेटा चोरायल कहलखिन- फिरबा, बेटा तऽ की करबा? कहलखिन, हमरा घरे गेले रहे, बेटा के कहबे केली जे दऽ देब लऽ कऽ, तऽ ई बुढ़वा एलक छुपैक कऽ हमरा लगमे लड़ै लए बैठ कऽ। काल्हि बुढ़ौरा तक कहाँ पाइ के दऽ दऽ, नहि तऽ हम चमड़ी ततारि लेब तोरा। तोरा से सहला हाँ। बुढ़ौरा ओएह लाठी छीन कऽ आउ। काकी, कहाँ गेल छलियै? खेत गेल छलियै बौआ, बुझली? हाँ। 2-3 साँझसँ नहि खेने छै, भूख लगल रहै ने, बगा लगै छलै हाथमे, नहि काटऽ सकलियै धान, चलि एलियै घर जाइ। तऽ कनै छी कथी लए? गौआँ लगा देने रहै ने, 15 दिन ओकरामे, 15 दिन एकरामे। ओ कहै छै 2 दिन बाकिए छै। ओ जाइ छियै, ओ गरगोटिया दै छै, धकलै छै। ओना जाइ छियै ओकरा तऽ ओ धकलै छै। ओ कहलकै छोटकी जो धान काटि आके तब कहिया। धान काटि नहि सकै छियै, खेतमे बगा लगैए, चलि छै घर। बताही, एकटा माय बाप जे है 4टा बाल बच्चा के पालि पोसि के पढ़ा लिखा के जवान कऽ दे, शादी बियाह कऽ दे, लेकिन 4टा जे धिया पुता है, एगो माय बाप के नहि रखि पबै। तेहन जमाना तेहन समय चलि एलै। केना आँय? रहबै? ओकरा कोई कहे वाला नहीं है, कोई कहे नहीं है। कोइ आँय? नहि कहै छै। बताही, सुन ना, तू चल हमरा घरे, हमरे घर खाली है। तब आओर मारतै, कहतै लोग घरे घरे चाटना घुरै छै। तऽ ओकरा पता चलतै तब ने। ऐसा बात बेटा के कहले ने कहै छी फोन कऽ के? कहै छियै बाहरमे टेंशन भए जेतै घरमे। देखिए, एते सोचबी तब तऽ भऽ गेलै। ई सब सबटा बात कही बेटा के, जेना एना दुनू मौगी करे, दुनू के कही फोन कऽ के, आ नहि तऽ हम फोन कऽ के कहियौ। बेटा सबके टेंशन भए जेतै, नहि कहियै, बाहरमे कमबै लए गेल छै। हँ तऽ बढ़िआँ लगैए। सब दिन मारि खो आ गंजन सुनैत रह आ पारा पारी करैत रहो, एक बेर उ खेतौ, एक बेर उ खिएतौ। ओ कहै छै नहि पुरलो पाली, ओ कहै छै पुरि गेलो पाली। अच्छा ठीक है, तू जो, तू घर जो। अगर नहीं खाला देतो ना तो हम जाके गांव में सबके हम कह देब, मुखिया सरपंच के वार्ड नंबर सबके कहबै। जो। कहियै। हम सबके कहबै, नहीं होतै तऽ नहि पंचायत कहै। बैठेबै, बाइसी उतारि देबै। तू जो, जो, कान नहि। यौ बौआ, अहीं हाँ, के चाची, खोजै की छली भेल? हम। यौ की होतै, हाँ। ई टुन्नी बुढ़वा नहि है? घंटी बुढ़वा, हाँ, घंटी घंटी बुढ़वा, बुढ़वा, हाँ। नामो बिसरि जाइ छियै। की कहै छी की भेल बुढ़ौरा के? यौ बौआ, 500 रुपैआ लेने छलियै एके महीना पहिले, बुझलियै? अच्छा। आ से नहि भेलै हन देल। देखै छियै घरमे दिक्कत छै। ओ तऽ आ सबके अभी छै। बौआके से फॉर्म भर ला देलियै पैसा। एम्हर देखै छियै एकटा बीमार भऽ गेलै, तऽ की करियै? घरके सम्हारबै ने, पबनी तिहार से भऽ गेलै बीचमे, से सब करबै कि एकरे बुढ़बेके पाइ लऽ कऽ देबै? कहलियै जे होइ छै तऽ तऽ दऽ 500 देबै लऽ कऽ। रुपया नहि जुड़ल कि दऽ सकै छियै? अरे लेलियै केना एक कऽ? महीना भऽ गेलै तऽ दऽ देबाक चाही ने। देखियौ तऽ अहूँ जे एहन बात बजै छी, चपरोसल जवाब बजै छै, गाँव समाजमे रहि कऽ तऽ दऽ देबै तऽ अहाँके नहि रहत तऽ अहाँ लऽ कऽ दऽ देबै? एहन बात कहै छियै? ककरो उधारियो पुधारी कऽ के दै है ने लोक। केना कऽ तऽ हेतै? तऽ कहलियै हन तऽ जे 10 दिनमे लऽ कऽ दऽ देबै, धान तान होइ छै तऽ बेच कऽ दऽ हँ देबै तऽ पैसा। हमरा की कहै लए चाहै छी से आँय? बाजू। अहाँके इएह कहै छी, गाँव समाजमे रहै छै तऽ अहाँ उचित फैसला अहाँ करै छियै, से कहू ने पहिले। उचित फैसला आँय? मतलब उधारी पुधारी लए देना, हाथ पैंचा देना, तऽ दऽ नहि सकै छी ओकरा? तऽ देबै नहि? हम की कहै छै, बुरा लेबै? अहाँके तऽ उल्टे फेज बुझाइया। हमरा तऽ बुझायल बुझलियै? हमरे से मांगे बुझायल। हमरे से मांगब, अहाँ से हम पैसा मांगब। बाप रे बाप, घोर कलयुग चलि एलै, घोर कलयुग। ई सब बुझाइ नैहरा मे एनाहिते करैत होत अपना माय बाप के। कहाँ गेलियै? के छी? बाहर निकलू ने। कहली कि अहाँ सबके कोती लाज शरम नहि होइ है? आँय? मुँह सम्हार के बात करू, कथी बजै? ससुर तऽ बेचारा चलि गेलै, एकटा साउस है, कम से कम ओकरो तऽ कम से कम बढ़िया तरीका से सेवा सत्कार करियौ। अहाँ कहऽ की चाहै छियै, सीधे सीधे बाजू। कहे हम ई ले चाहै छी कि एकटा बुढ़िया के फटवारा लगा देने छी, 15 दिन उ खिबै, 15 दिन अहाँ खिबै छियै, आ ओहो सही जगह से खाना नहि दै छै। बुढ़िया कानै छलै, खीजै छलै, धान काटै लए गेलै, बुढ़िया के धान नहि काटल होय, देह में ताकत रहतै तब ने धान अच्छा, ई काटतै। अहाँ कहू जे अखन जे जे सम्पत्ति छलै ताहिमे तऽ दुनू हिस्सा लै छी, हमहूँ लै छी ओहो लै छै, खायमे ओ किया नहि देतै? जब 15 दिनके बँटवा अथी फटवारा लागल छै ताहिमे ओ 13 दिन खिएलकै, 2 दिन बाकिए छै, आ जबरदस्ती ठोठ पकड़ि कऽ बुढ़ियाके हमरामे कऽ दऽ देलकै, तऽ हम किया बैठा कऽ खिएबै? अच्छा, आँय? आइ माय बाप बूढ़ भऽ जाइ है तऽ ओकरा लोक फटवारा लगा दै है, आ जहिया जे माय बाप बच्चा के पैदा करे तहियो तऽ फटवारा लगैते ने माय बाप। तऽ आब के दाइ, तऽ ई बात अहाँ हमरा समझाबै लए एलियै हन तऽ ओकरा ने समझाइयौ ग। कतऽ गेल उ, कतऽ गेल? हम की जाना गेलियै कतऽ गेल, हमरा कोनो कहि कऽ धोथिया जाइए। एक सए गारि हमरो देलक हन आओर बुढ़ियो के दशा केलकै, तऽ हम सब दिन कथी करियै? आँय, बेर बेर बुढ़िया के अथी लऽ लै छै, सब चीज हथरल भऽ जाइ छै, तऽ कहतै टाइम पुरि गेलौ, टाइम पुरि गेलौ, गाले बोले जीत जाइ छी। लेकिन ई सब अहाँ बहुत गलत करै छी, बुझली ने? माता पिता के अगर कलपेबै तऽ कहीं भऽ के नहि रहबै। हमरा नहि समझाबू, हम आँय? सब बात बुझै लोक छी। जाय तीर्थ यात्रा करे, कहाँ कहाँ जाय स्नान करे, गंगा स्नान करे, आ गंगा घर में गंगा के सताबै छै, मारे पीटे छै, है सब तऽ कुछ जाउ करै ने छियै। अहाँ अपना माय आँय? के, अहाँ अपना माय के चरण धो धो कऽ पियब। तऽ चरण धो के पिए नहि हाँ, छै तऽ तऽ की पियू जाउ। ओहन आइ तऽ छियै। हाँ, जाउ ने तऽ पियू गो ने, हमरा नहि समझायल करू। बड़ी चलै छथिन अबै छथिन दोसरके समझाबै लए, गंगा छियै तऽ जमुना छियै। ए सब तऽ एते बात बुझिते छै जे माय बाप गंगा जमुना होइ छै, तैयो माय बापके वृद्ध आश्रममे कऽ दऽ आबै छै, बारहन से झाँटि कऽ टोला महलामे कऽ टहला दै छै। अनकार देखै छियै जाकऽ। आ सुनू ने, अहाँके खोजै छली हम। हमरा? हँ। हमरा से कोन काज भऽ गेलै? कोन काज भऽ गेलै? काज रहै छै तहने ने लोकके लोक खोजै छै, से पहिले कहू। एगो बात कहू कहू। जे सासके जे मारै पीटै छियै से नीक काम करै छियै? आँय, काल्हि भने अहूँके भगवान बेटा देत आ अहाँके जे एना कऽ अहूँके पुतोह होत आ एना कऽ जे मरत चूरत तऽ नीक लागत? नहीं देखा आँय? गेल छलखिन कि हम अपना सास के चूरै छियै कि पूजै छियै कि ओकरा चुमान करै छियै कि आरती करै छियै, देखा गेल छलखिन हँ? अरे देखा बात नहि गेल छलै, नहि एकर बुझै मतलब छै, की? बात नहि बुझै छै तऽ टप टप नहि बाजत, हम कहै छी। ओ, अहीं 15 बात दिन के बुझै फाँट- छियै। सुनऽ पहिले, 15 टप टप दिन के करै छी। फाँट लागल छी जे 15 दिन हम खुअबै बुढ़िया के आ 15 दिन उ खुअतै हमर दियादनी। हाँ। आँय? तऽ 15 दिन हमर पुर गेलै तऽ एके दिन हम फालतू खुआ सकै छियै, तकरा बाद तऽ ओकरा पाली में जेतै कि नहि जेतै? हाँ, जेतै, ओकरो पाली में आँय? जेतै आ दुनू गोरा खिएतै पारी कऽ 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 हाँ। 15-15 दिन कऽ, लेकिन खिएबै जे तऽ हमर सास छी सुनऽ, सुनऽ, अहाँके, जेठ अपन अहाँ लोक छियै। देखै छी, अपन देखै छी, पहिने अपन देखै छी तकरा बाद दोसर में ओ जाय छै, अपन दोसर के के देखै देखै छी, की देखलियै हन? सास के हम ठोठी पकड़ पकड़ कऽ मारै छियै अहीं सब जकाँ? अपन ना? की कोइ पारी लगबै छियै, देखने एक छियै, चप्पल आँय? मारला तऽ पैर तोड़ देलियै ओ अहाँ। पैर तोड़ देलियै, पैर जेना तोड़ अहाँ देलियै तोड़ै सास के, छियै। अहाँ हमरा जेना सिखायब? ठोठी दबै अहाँ तऽ रहै छियै, के- तेना अहाँके सबके कान बुझै में? छियै। अहाँके चलाओ कान ना, में? कहाँ के रहितन? नहि कहै सासू छी। के गाड़ी घाटा, पुतहुआ गाड़ी उ घंटी जाइ है, आ तखन मसाला हाँ, पिसाइ तऽ छै, गलती साबुन करबै डराइ छै, तऽ केहन होइ छै, गलती बुझलियै? करबै तऽ, हैं, अपना गलती घरमे होइ जाके छै। के अपना घरमे जाके हम नहि की कहै देखबै छी। से कह ने पहिले, हम की देखबै? ससुर के तू देखने कोढ़ी पहिले। फूटल हो जखन खाता के तकरो तोरे बियाह नहि ससुर होइ के छौ। फूटल हो जखन हमरा बीच में नहि गेलियै, कतऽ भरि हाथ धरबो चीर देबौ। ना सुतार। यौ मंगल। की भैया, की हाल है? हाल चाल तऽ बड़ा नीक छै, बुझली ने? कहलियै हाँ कि गांव घर में जे ई सब भऽ रहल है, ठीक भऽ रहल है? ई सब एकदम नीक बात नहि छियै। आँय? एकदम नीक बात नहि छियै। ओ बुढ़िया के देखियौ तऽ ओ ललिया ओ शनिचरी दुनू पुतोहु मिल के तेत मारि मारै है आ दुनू मारे पीटे है, खाना पीना नहि दै है। रो क्या दिना मुखियो जी के जाके कहलियै, टोलो के लोग सब नीक काम कोइ करे तब ने आबै छै। की कहै छै, मलहम पॉलिश लगा दै छै आ चलि जाइ छै, ओकर पुतोहु के मन बढ़ि गेल छै। उहे ने कहै छियै। आँय, आ देखा आइ उ करे है, काल्हि तोहर कनिया करता, काल्हि हमर कनिया करता। समाज में सबके घर में पुतोहु छै। उहे ने। अगर एकरा ठीक से ठेकाना नहि लगेबी, ठिकान नहि लगेबी तऽ काल्हि सब घर बिगड़ि जेतौ। ई देखले देखते सिखले सब सीखते। हाँ, ओना नहीं से होता। बात बुझी। अपने सबके कोनो कड़ा एक्शन ले पड़ता, बुझलह? चल, अपने से पूरा टोल के लोग के छोड़ के एक दिना बैठ ओकरा दरवाजा पर। हाँ, आ बढ़िया से दुनू, आ नहीं होते तो ओकरा दुनू बेटा के फोन कऽ के बाहर से बजेबै। हाँ, बोलबऽ आ तब पड़तै कहबै तऽ कि बता मंगल। की करबी नहि करबी, तबे हेतौ ठीक, नहि तऽ ओना नहि हेतौ, नहि टेरतौ ई। हाँ, तऽ गाँव में तूहू सबके कहि दह, हमहूँ जाइ छियै सबके कहि दे। ठीक छै, हमहूँ जाके कहै छी। लहिया डराम वाली के ई औकात हमरा से लड़ब? नटिनिया छियौ, मर्दबा के मुंह में हगै तऽ हमरा देरे नहीं लगै छै, आ तू मौगी छै तऽ की तोरा छोड़ देबौ? आँ? कथी भेल? एना नहीं छोड़ देबौ। केकरा सब की भऽ गेल जे हल्ला करै छी? आँय? ई बुढ़िया मौगी के फाँट के चक्कर में भर गांव के लोग अब चाय चाय के नहीं जाइ छै। अखनी उ मौगी चुंगलहिया हमरा कहैया कि जे देखियौ ने जे एना अहाँके सास कहैत रहल जे मतलब एते उकटा पुरानी हमरा से केलक, तऽ हमहूँ ओकरा भतार के मुँह में हटि देलियै ने। नीक जकाँ छोड़ऽ वाला छियै हम? ई ई बुढ़िया ने सोलह झगड़ी भऽ गेलै। एहिसँ पहिले तऽ हमरा ओ छौड़ा मंगला आयल रहै कहै लए। आ हमरा कहै छै कि थूक दऽ कऽ जाइ छियै, ई कऽ कऽ जाइ छियै, ओ कऽ कऽ जाइ छियै। देखियौ। तेहन तेहन बात छौड़ा कहि कऽ गेल हन। बाप रे बाप गे, हमहूँ टोकना गाम चढ़ पता कऽ गइली आ हमहूँ न्योत छोड़ली। पड़ऽ लगलै भर गाम। ई बुढ़िया के एहन किछु कर जे ई फाँट सब दिन ला खत्मे भऽ जाय। सुनू ने, आबऽ दही। अहाँ तऽ हमरे से रहै छी दिन राति लड़ैमे लागल। अहाँके एक सए दिन कहै छी जे दुनू गोतनीमे मिलानसँ रहबै ने तऽ ई बुढ़िया की, ई टोला टपराके कोनो सैया डाही बेटवा डाही आ कोनो टाटीवला फौतीवला किछु नहि उखाड़ि वएह पेतै। करही पड़तौ छे मगिया। तो झगड़ा लड़ाइ अपनामे कऽ लै छी आ माथ तोरो पिराइ छौ तू हमरो। आइ बुढ़िया हेडेक बनल छौ। चल दुनू दुनू दियादिनी एक भऽ जाइ छी तब एकरा मसाज कर। अहाँके तऽ हम पहिलिए कहलियै। चल आब देखियौ जे मछलीमे हरदी केना केना लगै छै आ तराइ केना केना होइ छै से। चल गाँव घरके संस्कारहीन करे है खाली एते जबरदस्ती। किया भन भनाइ जा रहल छियै? अरे भन भनाइ तऽ नहि जाइ छियै, बुझलखिन? की भेल? देखथुन, गाँव घरमे ई सब रहै छथिन, उचित फैसला नहि करै छथिन, बुझलखिन? ई ललिया जे छै से ई आ शनिचरी दुनू मिल कऽ बुढ़ियाके जे मारै पीटै छै, गंजन करै छै, से नीक लागै छै। अखने बुढ़िया मरि जेतै तऽ दूध भात जेतै चढ़बै लए। आँय, कहै छै जिन्दामे गुहा भाता आ मुइलामे दूधा भाता, तऽ नीक लागतै? नीक से केना कहब हेतै? ने। बेटा सब दुनू बाहर छै, कोइ फोन उन नहि करै छै जे हमरा माँ के दशा कर रहल छै से? कोइ ने बुढ़िया के किछु नहि करै छै आ एकरा दुनू के जे मन फुरै छै से बुढ़िया के पकड़ि पकड़ि कऽ चूरै छै। 15 दिन ओकरा पारीमे छै आ 15 दिन ओकरा पारीमे छै, तऽ दुनू अपन बुढ़िया एते खाइत हेतै सएह ने। सएह बुढ़िया हेतै, कथी करे? आँय, की करतै? देखथुन, आइ काल्हिके युग एहन छै जे 4टा बाल बच्चाके माय बाप पोसि लै छै, लेकिन माय बापके जे ओ एकटा माय बाप रहै छै 4टा बाल बच्चाके तऽ ओ पहाड़ भऽ जाइ छै। ई सब समाजमे रहि कऽ की करै छथिन? फैसला करथुन, संस्कार ही हेतै। आइ हिनको मारतनि पीटतनि, ओकरे देखलासँ ओकरो मारतै, हमरो मारत, सबके मारतै, बुझलखिन? हँ, सही बात। तऽ चलू। जाइ छी, कनि हमरा काम छै, खेतमे जन छै, बुझलखिन? हँ, तऽ ठीक छै, जाइ जाउ छी। देखियौ। उएह ठीक छै। नहि, केना मानतै? कहबै तऽ मानबे करतै के रे, ओहो सब तऽ मनुखे छै। कनिया। हँ काका। आ ओ कतऽ छ? के? छोटकी। माथा दुखाइ छै, सुतल छी, कहतौ ने। नहि नहि, कनि ओकरो उठाबऽ ने। छोटकी। हँ। या काका आयल छथिन, घंटी काका किछु कहै छथिन। कनि एम्हर बाहर आबऽ, बाहर आबऽ। की भेलै? देख, एकटा बात कहऽ एलियै हँ, तमसेबऽ नहि ने? कहथिन ने, जे बजैके छै से बजथिन ने। दुनू आदमीके घरवला बाहर काज करै छै, चिकन कमाइ छै, पूरा गाममे नाम छै। हँ, आ कि फलमाके बेटा जे छै से चिकन कमाइ छै आ एतै तऽ ई घर की पक्काके घर सेहो बनेतै। आ बुढ़ियाके जे छै फाँट लगा देने छ, 15 दिन तोरामे, 15 दिन ओना तऽ फाँट नहि माय तऽ एहि बापके फाँट। गाँवमे हँ 75% कि 99% ऐसन माय छी आ बाप छी जकरा फाँट लागल छी। तऽ ई हमरा गुरु मंत्र देबऽ अयला ने, बुद्धि सिखबै नहि नहि, तो जे दशा करै छह दुनू आदमी मिल कऽ, आँय? जे केकरा दूरा पर माय नहीं फाट में या फाट में रहैया, अखनी जियैया कि बाप नहीं रहैया फाट में, कोनो मोच वाला नहि हमरा नहि, तऽ लगाबऽ दोसर के कि ओकरा देखा मोच देखी पर तो रहै कि दुनू नहीं जियै। आदमी करबा, सुनथिन ना। आँय? ई दोसर के की पंचायत अरे मरतै तऽ सबटा दोसर सम्पत्ति के तोरे की दुनू समझा आदमी के हेतन आ तकरा तू सब एना दशा करै छह। अपना ला झकथिन, हमरा सास ला नहि झकथिन जे दशा करै छौ कि खाय ला दै छौ कि नहि दै छौ। ए तऽ हम बेटा के नामे नहि केने छियै, हमर बेटा पुतहु नहि एना करै छै। एगो पुतहु साँझे टिक पर होगै छै आ एगो साँझे मुँह में मुतै छै, से बड़ भार खामी। हाँ तऽ काका कह की चाहै छथिन, फरिया के कहतो। फरिया के इएह जे जे करै छहक ने से करनाइ बंद कऽ दहक। नोन तेल नहि बुझलह ने? लगाउ। हँ। की करै छी? फाट लगाना गलत काज छी? फाट फाट लगानाइ जे दुनू गलत दियादिनी नहि लगेने छै, छियै से गलत। लेकिन मारै पीटै छहक, बेइज्जती करै छहक, ऐं? तै देखै लए एलखिन हन? आँय? ई देखै लए एलखिन हन जे हम अपना सासके मारलियै पिटलियै हन से दुनू? आँय? ऐ तऽ देखै हम लए नहि एलखिन? देखै छियै तऽ दुनिया नहि देखै नहि, छै, नहि, नहि, समाज नहि देखै छै। हाँ, चुप रहथिन। ऐं? ये हिनकर हिनकर घरमे समाज के ठेकेदार नहि कहै छी, अपन ट्रैक्टर देखा ए, जे पुतोह मारखा पर से दांत तोड़ देले छै। दोसर के होइ छै पंचायती। अच्छा, कर। अच्छा। सीधा दक्षिण मुँह के रास्ता कहि दै धऽ ले। छियै सुधरि जा ए, दुनू आदमी। अउरी नहि हाँ। देखै हन। नहि तऽ जखन पूरा समाज बैसता ने अउरी तऽ देखै। झोटा पकड़ि पकड़ि ए, कऽ रगड़ता। मोछ उखाड़ि हाँ। लेबै तकर। ए, तकर मोछ उखाड़ि मोछ लेबै। उखाड़ि लेबै, हाँ। हाँ। दिन नजदीक आबि गेल छै। जे मन रहबै तऽ हमरा भागल घरे। रहता। तोरा दुनू साँय के फोन करै छै, बजबै छियै एहिठाम, ए, ऐं? बजबै छियै हम, सबटा टेढ़ी निकालि दे। बुढ़िया के मारबह, बुढ़िया के हमरा से बुढ़िया हमरा के से मार। हमरा गुह से पेट नहीं भरता, हमरा सायो के बजलिए बोहक पोता भागा ने तऽ मार बारन से हम गाँड फुला देबो। हम नहि कहै छी। बाप रे बाप, ई तऽ चुंगला बुढ़बा छी घंटी। आब तऽ ई भर गाँव आरो जे बचल होतै घर दुआर से। सुनथिन ना दीदी, भरि गाँव लोकके हमरा डर थोड़ी छै। हमरा तऽ डर ई होइ छै कि जे कहीं हिनकर दियोरके गलतियोसँ कोइ फोन करि देतै तऽ मर्दाबा तऽ सुनिते फौरन गाड़ी धऽ लेतै। ए ओहिसँ पहिले ही हम सब खतम कऽ दै छी कि बुढ़िया आबै छै ने तऽ ओकरा एते मसाज करबै आ तकरा बाद ओकरा निकालिए दै छी, नहि रहतै बाँस ने बसतै बस। ठीके कहै छथिन दीदी। चल आब जे करथिन सब इहे करथिन। आब दैयै। चलि एलै महारानी। आ माय कतऽ गेल छलियै या? गाय तरमे बैठल छलियै। गाय थरमे एते नसीब नहि बनेने छी कि गाय खूर धऽ दैत अहाँके करेजा पर हम मरि जैती मुँह से खून उगिल के। आँय एते नसीब नहि बनेने छियै? अच्छा। आ गाँवमे सबके जे कहै छियै कि हमर पुतोह दुनू बड़ दासा करैया, फाँट लगा देने यऽ। नहि कहै छियै कि दुनू पुतोह बड़ मानैया से। अच्छा ओ सब ओ मानैया। सब छोड़ू छोड़ू छोड़ू, धान कटि गेलै? खेत गेलियै नहि काटऽ सकलियै, चलि एलियै। तऽ मोहतरमा अहाँ सीधे सीधे ई किया नहि कहै छियै जे हम तऽ खेत क्यार पर गेबे नहि केलियै, हम तऽ रहियै भरि गाँव चुगली चुगली लारै पर जे हमर पुतोहु दुनू मारै छै, हमर पुतोहु दुनू पाट लगा कऽ खिबै छै हमरा की। आँय एते तोरा दशा होइ छौ बुढ़िया, कतहु जैते रेलवे लाइन पर सुत रहिते, जहर कीन के खा लिते, जतऽ मन हेतै डूबि जैते। धुर की जा करबै जी के। ये दीदी हमरो सबके टेंशन रहैया, 15 दिन हमरा भाँजमे, 15 दिन ओकरा भाँजमे, आ तोरो नतीजा होइ छौ बेलतर के मारल बबूर तर, बबूर तर के मारल बेलतर। ई ई बनऽमे नीक लगै छौ तोरा? हँ नीक लगै छौ ये गे? जेकरा बढ़िया से दियौ ना। खाय लए चाहिए तोरा? खाय लए, खाय के बेर भेलौ ने तोरा? एकर खाना दही, खाना दही महारानी के। धोइ नहि खाना छियै सखुआ के दतमनि से कि बांसक दतमनि से? खाना दही ने, खाना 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 ला ना, खाना निकाल के ला ना, एकरा खाना दै छी। खाना तऽ तोरा एते देबौ, बाप रे दाँत से तोरा तिलकोर के तरुआ टूटतौ कि नहि टूटतौ बुढ़िया से नहीं जान, से नहीं जान। ला, ले खाना तऽ तोरा एना देबौ। हाँ पकड़ लगा ले, ले खो खो ना, खो अले आ खो ना, ले ना, ले ना, ले ना, अले अले खाओ खाओ। नहि खेबै। आ हाँ हाँ खाओ ना, खाओ ना, देखियौ लिउ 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 ना, लिउ ना। हाँ ए हाँ नहीं हाँ, लेते। आ अन्ना नहीं नहीं, जोर लगा के जाही। हाँ अन्ना नहीं लेते। लिया लिया लिया, खाओ ना, खो ना, खाओ ना, ले ले ले, खाओ खाओ ले खो खाओ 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 खाओ। आ हाँ हाँ देखियौ देखियौ देखियौ। उठ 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 ना गे, उठ उठ ले ई धरबो गे ना, इना तोड़ दो। ला खो खो, ले खो खो खो, लोथ ना खो के तोरा बैठा गे। दाई खेबे खेबे कि घर छोड़ के जाबे? बाज, खेबे कि घर छोड़ के जाबे? निकल घर से, निकल निकल घर से, उठ उठ उठ। देखी सुन और सुन कान खोल के एक बात, अगर तू अपन सलामती चाहे छै, दुनिया में जिया चाहे छै, तो मुंह में सबसे पहले तू लगाम लगा ले। आय के बाद अगर ककरो कान में चलि गेलू तोहर बात जे हम दुनू गोतिन तोरा ई दशा कऽ कऽ घर से निकाल लियो, खास तौर पर तोरा बेटा दुनू के कान में, तो जहाँ भी दुनिया में रहबी ना खोज के दुनू आ ई कुत्ता के मारि मारबौ जे तोरा मौत भी नहीं अयतौ। चल जो अब आई अंगना के दरवाजा तो वाला बंद भ गेल, दोबारा नहीं आई है ले। ना तो ओइ दिन तोरा अंते रहतौ। ई लऽ ले आ कतौ रोटी लेबे, रोटी दऽ दियौ, दऽ दियौ। निकल। आइ दिन से घर नहीं आई है लौट कर, एन्ने का रास्ता भूल जो, निकल निकल। मनसा फोन करतै तऽ कहबै कि जे दिमागी हालत मायके अचानक खराब भऽ गेलै, मौसी लऽ गेलखिन राँची, ओतहि डेथ कऽ गेलखिन, आके क्रियाक्रम कऽ दियौ। सुनथिन ना दीदी? हाँ हिनकर तऽ भैया हिनकर बात सुनै छै, हमर मनसा नहि सुनै छै हमर बात, केना ओकरो सम्हार लेथिन। हाँ हाँ देखियौ दुनू भाइके हम सम्हार लेबै की। ठीक।